खड़ा भेल रहियै तऽ लखे नहि है, बैठलियै तऽ है ओते तक लखा है तऽ भोर भए गेलै। आ गप के बाद होय करियै तू जे छै ने बेटी कनि हे हमरा उतारि दे। आगे माय माय बढ़िया सफर पर मैं उतारि दै छियौ। आ देखै छियै हे किया लुद लुद होइ छै छै आगो हे की भेल हौ गे? की भेलै की भेलै? साफ के हानि मिलै छै मछली उतारै ले। भौजी के एको दिन नहि कहै छै जे मछली उतारै ले। हे हम जाउ या होइ छी ने बेटी वही मिल जाइ छै। हानि मिल नहि देब तार। हे गई ने सुन, हमरा लागै छै कि अपन बेटी नहि छै तब बुझना के पता हे हे गे और अपन बात के खासम खास गौर कियो गे। अच्छा मां, जब तू एते अपन मां छी भौजी के कहियो कहलिए उतारे ला त दुली बाबू त उतार दिए त मछली के टुकड़ा आगो हे गे तोरा पर नहीं भेटैया कनिया त आ तोही उतार देलह त की हाथ में से गेलै हमर। अच्छा पिछाड़ि देबौ आ बोले और कोनो बात बाते त करै छियै मां। आ तोरा अपन दुख के बात भैया के सब हम कुछ खुल के बता देबै गे। हमरा रहे के दुख कोन चीज के गे? की भेलै? हां अच्छा ई देखा भैया झुलफी वाला जे देखै छै कतऽ चलि आबै छै। हां तखन से कते आवाज लगलै ओ भैया छी हमर। हां ओ बगल में एक मिनट में रहै छै जानै छी मां। आ भैया गेलो मेला देखै ले। हां कतऽ जानै छी? कोन गाँव कहै छै? हां नहीं है पता हम कोन मंगलपुर। मंगलपुर हे गे महादेवपुर में बेटी आगे महादेवपुर आगे मां भैया गेलो महादेवपुर मेला देखे रे सुनली। मां देखी ने भौजी लग कतेक सामान मानलकै। आगो हे गे की सललक गे? की सामान लगा सुनिए मत बचियो। ए जे हमरा के बाबा के सिंदूर के बिजली के बाबा के झुमका के पत्नी बलर ए गे रुक रुक बेटी रुक अल्लाह गया बाबू दम ले बाबू एक एक दम सब कुछ कह देला लाइ छै बुझना पता कोठी में बाबू टका राखलो र निकाल के बाबू में ला ला ई तोर भाषा जो खाली तोर भाषा छियो। हां बोले ने तोर जय भैया आइलो मेला देख के त भौजी हे के ए भौजी कोन टका आबै छै धान कार पर देखी। हां बोले मां जय भैया आइलो मेला देख के त भैया कहै छै कि दरिया पर से ए कने गेलै कोल्हापट्टी वाली। मां कल पर बर्तन साफ करी रहिए देखली भैया के खिसिया के हाथ में छै भौजी के। त हमें सोचलिए भौजी के छोट बेटा छै अगर भैया मारबे करे 2 लाठी 2 थपड़ी तो भौजी के दूध हार जेते। मां बर्तन साफ करना छोड़ के हमें चलि लिए गया। त भौजी के की कहै छियै? कहै छै इने दौड़ के माँ जैनी भैया का भौजी लगना में तो हमें कौन लोग से चल लिए कौन पी लूंगा। भैया ने की कर लगो तो भैया की कर लगो भौजी जाना छी वो दू पॉलिथिन से मैं सामान रहा भैया हाथ पकड़ लगा भौजी की हाथ के आगे वाले दांत टूट गया बाबू एक ये ना कर रही आगो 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 एक जे हो बेटी। हां हमें की जान गेली जे तू गिर पर भी आगो ये ना बात होय छै गे भौजी का हाथ पकड़ के भैया पछवरिया घर लाके चल गेले। से ले कहती है सुनी ने जय पछवरिया घर भैया लाके चल गेले भौजी के मावल टूटल का चौकी में भौजी के पटाक बैठा देलक अपना जान को। भैया अपना जान को भौजी के बैठा लेलकै। अब भौजी के की करलकै भैया रसगुल्ला दे कच्चा पक्का मार भैया भौजी के